जय मिथिला। टिंकू झा। देखियौ, एखन मिथिलामे कोनो काज जे होइ छै, कोनो भी काज, श्राद्ध, मूड़न, उपनयन, यज्ञ, यज्ञ होइ छै जगदीशके, कोनो भी बहुत आदमी कहता आओर भोजके तैयारी होइ छै, पितृभोज होइ, मातृभोज होइ या उपनयन, मूड़न, शादी विवाह, मिथिलामे तऽ रसगुल्ला जे बनबै छै मीठा, ई बना रहल छथि रसगुल्ला। देखियौ, दूध फाड़ै छथिन ई सब, फाटल दूध छै। फाड़लाके बाद हिनकासँ बात करै छै। फाड़लाके बाद की नाम छै यौ अहाँके? संजय साह। आ संजय साह। संजय साह जी। अहाँ संजय साहु? हँ। कतऽ घर अछि अहाँके? कपिलेश्वर स्थान। कपिलेश्वर। एकरा रसगुल्ला अहाँ बना रहल छी, साइज सेहो नमहर नमहर अछि। जी। की एहिमे की सब मिक्स केलियै रसगुल्लामे? कुछ नहीं, इलायची खाली बस। देखिए, एहिमे की अछि? इलायची। इलायची, इलायची, हँ, इलायची राखल छै। आओर की मिक्स केलियै? कुछ नहीं। किछु नहि। एहि रसगुल्लाके कए दिन तक खा सकैए? 15-20 दिन तक। 15-20 दिन खराब नहि हेतै? संजय शाहजी, देखियौ, ई भेला मैन ठिकेदार भोज भातमे। ई वीडियो केओ देखब, कॉन्टैक्ट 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 करब हिनकासँ, बढ़िआँ छथि। बाँकी कहबनि, आओर हिनकर साथी छनि, की नाम अछि यौ? अमोद शाह। आँय? अमोद शाह। अमोद शाह जी। देखियौ, ई अमोद शाह जी छै, रसगुल्लाके हाथमे गोलाकार बना रहल छथिन। आओर किछु रसगुल्ला देखियौ बनल छै, रसमे राखल अछि। आ ई पानि किया चढ़ेने छियै यौ? आँय? अच्छा, आ ओ चीनीवला रस छै, देख लियौ। आओर ई लगातार, की नाम अछि बौआ यौ? हमर नाम छै बजरंगी कुमार। आँय? बजरंगी कुमार नाम छै। बजरंगी, साक्षात बजरंग बली छथि। तऽ इहो छथि। तऽ हाथके कला देखियौ कते तेज। एक आदमी कटिंग कऽ कऽ दै छथिन आ दू गो बनाबऽमे मस्त छथि। आयौ, तऽ एकदम गारंटी, रसगुल्लाके गारंटी, ऑन कैमरा बाजि रहल छियै। जी, और एकदम स्पॉन्ज। हँ। स्पॉन्ज। आओर जतऽ बनबै छै कतहु आइ तक गड़बड़ नहि भेल? कोई गड़बड़ नहीं। चलू, बढ़िआँ बात। रहला भगवती के कृपा। हँ, बाबाके स्थानमे अहाँ रहितो छी नहि? ई नहि के फुल गारंटी लऽ सकै छी, कितनो हाथे तऽ छै। हूँ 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 आब रहला भगवती बाबा के कृपा। कतौ जस शब्द जसे जस मिल रहा है। जी, तऽ चलू, बाबा बैद्यनाथसँ, बाबा कपिलेश्वर नाथसँ हमहूँ करब कि एतौ जे अहाँ एते लगन, एते मेहनतसँ ई जे बना रहल छियै रसगुल्लाके तैयारी, अहाँके पूरा होयत। आओर देखियौ, रसगुल्ला सब बना रहल छथि, फाड़ि कऽ चीनी बढ़िआँसँ दै छथिन। एतौ अछि गरम गरम रसगुल्ला एखन बनि कऽ। आ ई विशेष संजय शाहजीसँ जे हमर वीडियो देखैत हैब, जरूरत पड़य, बढ़िआँ आदमी छथिन। एहिसँ पहिलेहो ई आयल छथि कतेक बेर, ग्रामीण सब बता रहल छथिन। आओर एतऽ बात करै छी। कि यौ फूल भाईजी, की भाई हाल? बताउ। रसगुल्लाके ओगरवाही करै छियै? ओकरे ने पड़तै। रसगुल्ला मिथिला के प्रसिद्ध छियै। ओकरा ओगरि के रखबै तखन ने अहाँ अपने लोकनि खेबै। अच्छा अच्छा, तऽ की कोन काजके उपलब्धमे ई रसगुल्ला बना रहल छियै? ई हमरा बाबूजी के बरसी छनि। हमरा बाबूजी के बरखी छनि। अच्छा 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 ताहिके लेल बनबैत छियनि। समाज खेता, मिथिलावासी खेता, गाँव खेता, एहि लेल बना रहल छनि। आओर एकर बगैर मिथिलामे मिठास होइ छै, ताहि लए ई मीठ के व्यवस्था कयल जा रहल है। मिथिला मतलब मिथिलाके मतलब भेल मीठा। जी जी। तऽ जहने मीठा तऽ एतऽ ई तऽ रसगुल्ला होइते छै मिथिलामे, कोनो भोजमे रसगुल्लाके भोज होइते छै। आइ काल्हि रसगुल्लाके भोज भए रहल है। भए रहल छै नहि? जी जी। आओर फूल भाइ छथि आ बड़ा उल्लाससँ मन खर्चा करै छथि। देखियौ, रसगुल्ला अहाँके बनबैत देखै छी, बहुत देखने हेबै खाइ, आओर ई हम ताजा बनाबैत देखा रहल छी अहाँ सबके। आ संजय साहू जी कपिलेश्वर स्थानमे ई रहै छथि, घर छनि, आओर ई रसगुल्ला कहै छथि हम बहुत नीक बनबै छी, तऽ मौका मिलए। देखियौ, एखन कार्यक्रम जे तैयारी भेल छै ओ रसगुल्ला एहिमे बर्तन सबमे राखल छै। तब तक दोसर कोनो वीडियोके लऽ कऽ पुनः हम आयब। जय मिथिला।